जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। विभेदकारी नीति के कारण आदिवासी जनजाति सबक विकास होबा नहि सकल प्रधानमंत्री भट्टराईक कहब। माओवादी के हटक कारण संविधान सभा आह्वान भेल एमाले सचिव पोखरेलक आरोप। मानसून एहि बेर पूर्ण रूप में सक्रिय होबा नहि सकल। धनुषा महोत्तरी में उत्पादित कटहर के भारतीय बाजार में मांग बढ़ल। जातीय पहिचान सहितक संहिता के पक्षधर दल सब बीच नव मोर्चा बनाबऽ के गृह कार्य शुरू। आ आई कृष्ण जन्माष्टमी देशभर धूमधाम के संग मनाओल जा रहा। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई नेपालक बहुसंख्यक आदिवासी जनजाति के राजनीतिक, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक अधिकार ऊपर लंबा समय से एकात्मक राज्य सत्ता विभेद नीति अवलंबन करने बतौने छथि। 18 विश्व आदिवासी दिवस के अवसर पर राजधानी में आयोजित सभा के संबोधन करैत प्रधानमंत्री राज्य के विभेदकारी नीति के कारण आदिवासी जनजाति सभक अपेक्षा अनुसारक विकास बन नहीं सकल चर्चा करने छलथि। वो अपने एखन राजीनामा देबऽ के अर्थ नहीं रहल बतौने छलथि। 18 विश्व आदिवासी जनजाति दिवस के अवसर पर काठमांडू में भेल कार्यक्रम में वो राजनीतिक मुद्दा में सहमति आ संविधान जारी करबाक सुनिश्चितता नहि होबऽ धरि व्यक्ति बदलते में देश निकास नहि पाओ दावी केने छलथि। अपने उत्पीड़ित जाति के पक्ष में युद्ध लड़ि रहल स कुर्सी में बैसल रहबाक इच्छा नहि रहलाक बादो सहमति नहि भऽ छोड़ऽ के कोनो अर्थ नहि रहल बतौने छलथि। सहमति नहि कऽ सरकार सत्ता आ कुर्सी के लेल मात्रे आवाज उठाबऽ वाला बात दुखद रहल प्रधानमंत्री के कहब छलनि। आब निर्वाचित संविधान सभा सँ संविधान लिखऽ के विकल्प नहि रहल कहैत प्रधानमंत्री भट्टराई एकात्मक सोच भेल दल सभक कारण संविधान सभा के विघटन करऽ पड़ल दावी सेहो केने छलखिन। नेकपा एमाले केन्द्रीय सचिव शंकर पोखरेल माओवादी के हटक कारण संविधान सभा के आवासन भेल आरोप लगौने छथि। कपिल वस्तु के तेलहवा में पहुंचल सचिव पोखरेल अगुवा कार्यकर्ता जमघट तथा प्रशिक्षण कार्यक्रम के संबोधन करैत संविधान नहि बनऽ में प्रक्रियागत आ बड़का पार्टी के हैसियत सँ माओवादी मुख्य दोषी रहल आरोप लगौने छथि। एहि बेर मनसून पूर्ण रूप में सक्रिय होबऽ नहि सकल अछि। सामान्यतः मनसून प्रवेश कलाक बाद देशभरि सक्रिय होबऽ पड़बाक एहि बेर एहन नहि देखल गेल अछि, मौसम विज्ञ सब बतौलक अछि। पूर्वी क्षेत्र में सक्रिय भेला पर पश्चिमी क्षेत्र में पानि नहि पड़ब आ पश्चिमी क्षेत्र में सक्रिय भेला पर पूर्वी क्षेत्र में पानि नहि पड़ब जेहन भऽ रहल अछि। एखनो पूर्वी आ मध्य क्षेत्र में मनसून बहुत सक्रिय भेलाक बादो पश्चिमी क्षेत्र में अतेक पानि पड़ल नहि सकल मौसम विज्ञ इंद्र कुमार विक्रम जानकारी देने छथि। किछु दिन में मानसून पश्चिमी सँ बढ़ैत जा रहल जायत से संकेत देखल गेल सिंह के कहब छलनि। एहि बेर उच्च माध्यमिक शिक्षा परिषद 169 टा विद्यालय के उच्च माध्यमिक तह के संबोधन देलक अछि। परिषद एहि वर्ष 127 टा सामुदायिक विद्यालय आ 43 टा निजी विद्यालय के उच्च माध्यमिक तह के संबोधन देने सचिव भीमराल गुरूङ जानकारी देने छथि। एखन देशभरि में 2626 सामुदायिक आ 926 संस्थागत क कुल 3552 टा उच्च माध्यमिक विद्यालय संचालन में अछि। उच्च माध्यमिक तह में 138 टा विषय अध्यापन भऽ रहल आ समय अनुसार विषय सब थप करबाक परिषद जोड़लक अछि। एहि वर्ष परिषद संगीत, न्याय, रचना आ व्याकरण विषयक नया पाठ्यक्रम लागू कऽ चुकल आ नृत्य, होटल मैनेजमेंट, पत्रकारिता विषयक पाठ्यक्रम परिमार्जन केने अछि। व्यावसायिक दिस चलचित्र, कानून, खेल विज्ञान विषयक नया पाठ्यक्रम तैयार करऽ लागल परिषद जनौलक अछि। आई कृष्ण जन्माष्टमी देशभर भगवान श्री कृष्ण के पूजा आराधना कऽ कऽ श्रद्धापूर्वक भक्तिपूर्वक मनाओल जा रहल अछि। ज्ञान योग, कर्मयोग आ भक्ति योग प्रणेता भगवान श्री कृष्ण के जन्म द्वापर युग में भादव कृष्ण अष्टमी के मध्य राति में भेलाक कारणे आजुक दिन के श्री कृष्ण जन्माष्टमी आ राति में मोहरात्रि मनायल जाइत अछि। जनकपुर सहित देशभर के कृष्ण मंदिर में भगवान कृष्ण के पूजा आराधना, प्रवचन, भजन कीर्तन के संगहि विशेष कऽ महिला सब व्रत रहि कऽ राति भरि जागरण करऽ के प्रचलन रहल अछि। महाभारत के अनुसार कुरुक्षेत्र में कौरव सब संग के लड़ाई में संलग्न पांडव सब मध्य के अर्जुन के उपदेश देबाक क्रम में स्वयं हुनक मुखारबिंद सँ व्यक्त श्रीमद् भागवत गीता हिन्दू सभक पवित्र ग्रंथ मानल जाइत अछि। बाल्यकाल सँ अपन विचित्र लीला देखौने श्री कृष्ण पुतना, कंस, जरासंध आ शिशुपाल जेहन दानवीय प्रवृत्ति के संहार केने छल। नेकपा माओवादी के सचिव नेत्र विक्रम चन्द एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड आ प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई सम्पूर्ण क्षेत्र से पतन भ चुकल बतौने छथि। सचिव चन्द्र प्रचण्ड आ बाबूराम भट्टराई राजनीतिक तथा नैतिक रूप में पतन भ चुकलाक कारणे अपने सब हुनका सबके कार्रवाई क के पार्टी के पुनर्गठन कयने बतौने छलथि। दाङ में आयोजित एकटा कार्यक्रम में चन्द प्रचण्ड आ भट्टराई गलती स्वीकार क के रूपांतरित भेल त पार्टी एकीकरण भ सकैत संकेत देने छलथि। पैघ दलक शीर्ष नेता सबके कारणे देश में शान्ति आ संविधान आबऽ नहि सकल बतबैत चन्द ओ सब पूर्ण रूपेण असफल भेल बतौने छथि। आइ अगस्त 9 तारीख अर्थात 18 विश्व आदिवासी दिवस। नेपाल सहित विश्वभरि विभिन्न कार्यक्रम करैत ई दिवस मनाओल गेल अछि। नेपाल आदिवासी समुदाय के हक अधिकार के क्षेत्र में कार्यरत संघ संगठन सब आइ हटले हटले कार्यक्रम के विश्व आदिवासी दिवस मनौलक अछि। आदिवासी दिवस मनाबऽ के 18 वर्ष पूरा भेलाक बादो नेपाल में रहल आदिवासी समुदाय के नागरिक सबके आर्थिक सामाजिक स्तर सोचने जेहन वृद्धि होबऽ नहि सकल आदिवासी अगुवा सब बतबैत आयल अछि। नेपाल सरकार 59 जाति के आदिवासी के सूची में रखने अछि। मैथिल साहित्यकार सभाक पहिल वार्षिक उत्सव विभिन्न कार्यक्रम के संग मनाओल गेल अछि। चित्रगुप्त सेवा समिति के कक्ष में मनाओल गेल कार्यक्रम में प्रमुख अतिथियों में वरिष्ठ पत्रकार राजेश्वर नेपाली के उपस्थिति रहल छलनि। सभापाल प्रेम विदेहक सभापतित्व में सम्पन्न कार्यक्रम में सलाहकार डाक्टर रेवती रमन लाल तथा डाक्टर सुरेन्द्र लाभक विशिष्ट अतिथि छलथि। उक्त कार्यक्रम में बाल कवि सब अपन अपन कविता भाषण केने छलथि। हंसमुखी कर्ण, अमन कुमार मंडल, कोमल कर्ण, लेख नारायण शाह, पुष्पक कुमार यादव, धीरज कुमार शाह, विमल कुमार लाभ, देवरूपा कर्ण सहितक बाल कवि सब अपन अपन कविता वाचन केने छलथि। कोषापाल राम आशीष मंडल कार्यक्रम के उद्घोषण केने छलथि त विभिन्न व्यक्ति सब अपन अपन मंतव्य व्यक्त केने छलथि। भारतीय बाजार में धनुषा महोत्तरी में उत्पादित कटहर के मांग बढ़ल अछि। भारतीय सीमावर्ती मधवापुर, कनमा, गोरहरी, खैरा, नोचा, वराही, सुरसंद, परिहार आ भगवतीपुर लगायतक भारतीय बाजार में नेपाल में उत्पादित कटहर के मांग अत्याधिक बढ़ल नेपाली व्यापारी सब बतौलक अछि। एहि जिला सब में उत्तर प्रति क्षेत्र में बेसी उत्पादन होवाला कटहर के भारतीय बाजार में तरकारी आ पाकल फल के रूप में अत्याधिक मांग बढ़ल तरकारी व्यापारी सब निरस कवारी जानकारी देने छथि। बीतल चैत महीना में जिला में उत्पादित कटहर तरकारी के रूप में भारतीय बाजार में बेचऽ लागल तरकारी व्यापारी सभक कहब छलनि। सीमावर्ती भारतीय बाजार में उत्पादित कटहर के मांग बढ़लाक बाद एखन एहि के व्यापार करऽवला व्यापारी सबके संख्या सेहो बढ़ल अछि। नेपाल में उत्पादित स्थानीय साइज के कटहर पहिले तरकारी आ बाद में पकला पर फलक रूप में सेहो स्वादिष्ट रहला सँ भारतीय बाजार में एकर मांग बढ़ल सीमावर्ती भारतीय बाजार आ गाम खरीदकर्ता सब बतौलक अछि। धनुषाक ढलकेवर, महेन्द्रनगर, सखुबा लगायत बाजार से सेहो व्यापारी सब कटहर खरीद कऽ भारतीय बाजार में लऽ जाकऽ बेच रहल अछि। जातीय पहिचान सहित के संहिता के पक्षधर दल सब बीच नव मोर्चा बनाबऽ के गृह कार्य शुरू भेल अछि। मोर्चा निर्माण के लेल आइ सरकार समर्थक दल सब आ जनजाति नेता सभक बीच विमर्श भेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी के अगुवाई में होवला विमर्श में एकीकृत नेकपा माओवादी, मधेसी मोर्चा आबद्ध दल तथा विभिन्न जनजाति नेता सभक सहभागिता रहल प्रधानमंत्री के निजी सचिवालय जनौलक अछि। धादिङ में मंगल दिन भेल बस दुर्घटना में फेर घायल भेल फुटबॉल खिलाड़ी सागर पजियार के आइ भोर मृत्यु भेल अछि। अन्नपूर्णा न्यूरो अस्पताल में इलाज पर रहल पजियार के आइ भोरे 6:30 बजे मृत्यु भेल एनफा उपाध्यक्ष एवं प्रवक्ता ललित कृष्ण श्रेष्ठ जानकारी देने छथि। दुर्घटना में परियार संगे रहल खिलाड़ी रंजन थापा के घटनास्थल में मृत्यु भेल रहनि। परियार के अंतिम संस्कार आइए पशुपति आर्यघाट में कयल गेल अछि। बुटवल से काठमांडू जा रहल बस लू 17051 नंबर के यात्रुवाहक बस धादिङ के महेश नदी में खसला से 12 गोटे के जान गेल छल। आप तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। विभेदकारी नीति के कारण आदिवासी जनजाति सभक विकास बन नहीं सकल प्रधानमंत्री भट्टराईक कहब। माओवादी के हतक कारण संविधान सभा आवासन भेल एमाले सचिव पोखरेलाक आरोप। मनसून एहि बेर पूर्ण रूप में सक्रिय होबन नहीं सकल। धनुषा महोत्तरी में उत्पादित कटहर के भारतीय बाजार में मांग बढ़ल। जातीय पहिचान सहितक संहिता के पक्ष दल सब बीच नव मोर्चा बनावे के गृह कार्य आ आई कृष्ण जन्माष्टमी देशभर धूमधाम के संग मनाओल जा रहल। अहिक संग आज जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि के लेल सुनते रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जय श्री कृष्ण। पल पल के खबर घर बैसल सुनू।